कथू नहीं कहलियो हमरा कॉपी के पन्ना तू केला फाड़ लिया मार लिया। कोन बात तू काम अखनी कहता? कोन बात तू काम, हैं? कोन बात तू काम? आपने पारबे। कथी बुझ के? ए रुकाय। ओते लेट लगा देलखिन। कहते थे कि ना रुपचन हमरा मारे आएगा। कैला? कॉपी में पन्ना फाड़ देलिए ना तेला मारे जाएगा। कॉपी फाड़ देल त हैला मारे हो। आब दे कोट फुटा के पूरा बैग चिरी बिरी क देबे। तू त कॉपी के लिही या बता केन या आइ खता तू या पहिले। ए ए अरे रे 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 बाप। बाबू बच्चा तोर कहता। मांगे। अगले हाथ या तो मेरे मार के नहीं। यार मैंने सुना है गई तू हमरा मारबी? जो कथी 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 आय? हमर दीदी ला दे दे दे। बात। गई गई। हाँ। तोर बहिना में कैला कॉपी के पन्ना फाड़लक हो आय? कॉपी के पन्ना बाबू बाबू। कथी कथी आय? तू मारी छी दुनू बहिनी मिलकर। तोरा कॉपिया फाड़ल को ना? तोरा त नहीं फाड़ल को आ तू हमरा इनका मारबे बहिन के। दीदी हमरो दू चाट मार देना। छोड़ ले। ये कनी हाथ छोड़ के देखी ना एकदम तोरा दुनू बहिन के रे दिक्कत छी। छौरी बकरा दम है तोरा छो खड़ा कर देने। तो कनी हाथ छोड़ी ना तू देखी ना। तो तोरा दम हो तो तू छोड़ा ले। गई। रे छोड़े ले तो पकड़ दे चप्पल एकरा हाथ से छोड़ चप्पल। हो गई। अरे रे हो गई। ले ना ले जो घरे जो भाग से। कैला? भाग से। ए गई दू कोई मिल गेल छी त बुझ छी अपने आप के शेरनी। अकेले अकेले या फरिया ले तब बुझबो। क्या अकेले डन लड़बे या या ना भोग गई हो बा कुत्ता कहीं का नहीं तन बिलाई नहीं तन शेर बनबे शेरनी छिया शेरनी जितबे तो नहीं है चल गया फट्टा कहीं का। बिजली। हाँ। एगो बात कहू? कहू ना। गोर दहिया पर पियर पियर साड़ी लगे छी बड़ प्यारी ये सजनी हमर कमाल लागे छी। एकरा तो हर समय गीते गावे, अहाँ के सिंगर बन जाना चाही। धूप की बनिए सिंगर? हम सिंगर कहाँ छी? ये अहाँ के तो रूप के वर्णन करते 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 हम गवैया भ गेल छी। लिया भेलै, आब चुप भए जाओ। कथी करे ई दुनू गोरे? मन करी अहाँ के तो हम देखते रही की। ए रूपचन रौ। हाँ काका। कोना कोना? कोन बा बैसू ना। काका। आय। तू एना आब ना, हमरा लाज लगे काकी ला। हमें अबियौ? हाँ। ये तूहू कोन टाइम मेला रो नटेरी के। कह कह त कते दिक्कत कते। काकी ला नहीं कहब, कनी एना आब ना। काका हो। आय। काकी जन ने कथी बतियाई छल ह? आ बड़ हंसी छल तू दुनू। कते तू बुद्धू छी रे, ओकरा प्यार कहै छै बुझली ने। बियाह जे होइ छै ने तऽ घरवाला घरवाली के बीच में ओ प्यार कहै छै ओकरा। आओ काका। आँय? तऽ हमरा आरके बियाह नहीं हेतै। ले तऽ बियाह कैला ने तोरा तो हमरा से कहता तऽ करे के मन हेबो पड़ले ने मन। ओ मन तऽ हमरा बड़ ह। हाँ। तऽ एना हमर माय नहीं मानतै, सोहर दे मने। ककरो माय नहीं मानै छै, हमरो नहीं मानै छलै बुझली। हाँ। तऽ हमहूँ 3 दिन पेटकुनिया दऽ देलियै, भाते नहि खाइयै, रुसि गेलियै, फूलि गेलियै। हाँ। तकर बाद 3 दिन के बाद तो हो, हम 3 दिन जे भुखले रहबै तऽ मरि जेबै। देव रे पागल कहाँ के, हम कहाँ मरलियै? देखिए हमर कते सुंदर कन्या रहै, देखलियै? हाँ। कते नीक लगै छलै। हाँ तऽ हमहूँ एहने केने रहियै। चोरा चोरा खा लेबै आ झूठे कहि पेटकुनिया हानि देने छलियै। हाँ बस सिंपल। काका। हाँ। हेतै तू घरे चलि जा, आब हम चलि जाइ छी। हेतै हेतै ले जो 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 जो। आ सल्लो के एको दिन बढ़िया से पीसे नहीं है अंग तंग लगा कर दांत में पूरे फंस जाते रहिए। माय गई my my गई। आ छोड़ साल पर के आबते माता तोरा हाथ की केला उठ जाय छौ। ए बुढ़बा तोरा हम कतू कहलिए गा तू अपन मुंह बंद क के राख कह दी छी, नहीं त हमरा से ठीक नहीं होता। आई झोरा हमरा दे पकड़ कथी भेलो रे? आय की भेलो? कथी कहै छ? देखा त नहीं किताब कथू। के। आय का कथुआ? कोन कथी भेलो? आय गए एते दिन से तू हमरा गधा बना के केने रखने छले? स्कूल जो स्कूल से या कथी छी हम गए? रे तू गधा छले आब इंसान भेलो स्कूल जाइत जाइत कथी भेलो से कह ना। हमरो कह दे। आ झूठ सार कथी कह देतौ? कतू कहली ने तू कैला बेस बीच में आबै छा? अब बीच में खोल के कहबी ने त बुझते केना? कैला हमरा मताई बेटा के मात्र बात है, तू बीच में नहीं आबो। ले ले तू लगल बजला त छोड़ दे तू नहीं। कुछ कर देबे। हां कह कथी कहै छी कह। आइ गे my. हां। टोला पड़ोसा में हमरा से छोट छोट छौड़ा के बियाह शादी करा देल के बाप मताई आ तोरा के ध्यान हो हमरा पर एको रत्ती? हाँ, गे। बियाह करबे साला, बियाह बियाह करबे, बियाह करबे। केना करै छै देलको फाड़ केना कपार क। ई बियाह करे वाला भेले का? उमेर भेले का? देखी माय, हम एक दिन मर जबो, कहीं को ना कुछ होय तो सीधा लाठी बजा रही हमरा पर। यो ए बुढ़वा के हम तो ठीक ठीक रखबे। देखी बेटा, बाबू चुप रहू त ना, कते बजना छथि टोल पड़ोसा के छोरा सब जे छै ने धिया पुता, उ लफुआ लुचा छै, उ पढ़ि लिख के किछु नहि करते। तू तऽ पढ़ि लिख के किछु करबा ना। आ त किछ करबे त कहिया करबै? जल्दी करबे हमहू। हेलो, पर भी डॉक्टर इंजीनियर जे सोच छै। नहीं जरूरी होते, ककरो नहीं होते जरूरी रहे। जकरा घर न रहे झोली उड़िया गेल उ जाए डॉक्टर इंजीनियर बना। हमरा घर में पैसा कौड़ी के कोनो कमी है? ये तो बापे के कमेला धन से ऐश करबे। आ के तोरा ई भूत चढ़ेल को रे? ई बियाह शादी वाला माथा में भूत तोरा कता चढ़ेल? मारै छौ। गांव घर में कम आदमी है, कोई ने कोई कह दे ना। ए त को तोरा चढ़ेल का? ए हमरा कने चढ़बै है, हम धिया पुता छियै, अब हम जवान भऽ गेली, बात हमरा मालूम भऽ गेलै। ए जवान भऽ गेला तू रे? ढोरी के लाभ ही तोरा सुखल छौ, जवान भऽ गेला। इहो तऽ की बज गे गे my, हाँ। तू की करबे? हमरा बियाह कऽ देबी कि नहीं कऽ देबी? नहि कऽ देबो। नहीं जे बियाह शादी कऽ देबी तऽ खाना पीना सब त्याग देबो। ए त्याग दह कनिया, त्याग दह। सार के जे पेट जरतै ने तो अपने हेतै छिछियाल। हाँ, ठीके कहियो। तोरा कहि दै छियौ, हम एकेटा बेटा छियौ, ओहो से हाथ धोअ पड़तौ तोरा, बुझ ले तू। गे my, गे my, emotional blackmail करै छ तू? साचो के कहै छियौ। देखी रुपचन मा, ठीक नहीं है तो बेसी नहीं बात से कह देलियो, जो जे मन तो से कर जो। अच्छा ले, तू आ रही पर रुक। आ जो ना सौसरी, जो ना। अपने एते घर घुर के ओते हिम्मत नहीं जो छोरा कुछो कर लेते। कनिया, लेकिन ये काशी छोड़ा के मन में बियाह वाला बात ये ले कतौ से हम बुझ नहीं पाबि रहल छी। उहे तऽ एते दिन से पढ़े पर ध्यान दै छलै। आइ हमरा बुझाइ छै कोई कान भरि देलकै बाबू। हमरो तेहने लगे, महाशान के पढ़ाई लिखाई पर ध्यान देने छलै छोड़ा। छोरा के कहुना के तऽ समझाबऽ पड़तै, आबऽ देथुन घर आ तकर बाद समझेबै अस्थिर होते मन से। होते ले काम काम कर, हमहूँ निकले छी कनी खेत पथार दिस। सूचना सूचना सूचना, टोला पड़ोसा के लोग सब सुने जाय जाओ, हम आत्महत्या कर जा रहल छी। अरे बच्चो, आइ तऽ साचो में मर जीती। आ आइ के दोषी हमर माय आ सबसे बेसी हमर ई गुगला चुगला बाबा है से होते। आ अगर हम बच गेलिए तब तऽ हम छेबे छी, लेकिन कुछ भी बीत जाए हम एहि पर से उतरऽ वाला नहीं छियै। रोबै कोई सुनलकै कि नहीं सुनलकै? बुझाया कान में तेल धऽ कऽ जब मैं सुति रहली, कनी जोर से दिअ पड़लै। सूचना सूचना सूचना, हम आत्महत्या करऽ जा रहल छी, सुनि जा जाओ, सुनि जा जाओ। धुर सार, आत्महत्या कर जाइ छी तऽ ऊपर से और ऊपर जो न ऊपर। आई मर दे, इतने ऊपर में छी से हमरा घामे पसीने तरतरा रहल छी और ऊपर तऽ हमर सांस लटकि जायत। ले ले ले, बुझ गेली, तोहर बियाह एहि जन्म में तऽ नहिए हेतौ, आ नहीं तऽ जो ऊपर। नहीं नहीं नहीं, जाइ छी काका, आज कनी ओनरो खबर कऽ दह न घरे। अरे सुन ना, सुन सुन, तू ऊपरी जो, हम तोहर माई बाबा सबके बोला के अबै छियौ। होते होते, तू जल्दी जा। ले ले ले, हम बोला के अबै छियौ तेरा, तू चल न हो जल्दी, खतेरी के ई सब। तोरा चलते हम बांध के हड्डी तोड़ लू। हौआ जुआ देखियो ओतऽ कतऽ हो। My गे, अरे उतार ना। नहीं उतरबे। उतर तो बोरो। उतरबो, लेकिन बियाह करा देबी। कनिया जा दह सार के ऊपरे में बियाह शादी करते। केहन बात बजै छथिन ई, हाँ? एकेटा बेटा छै हमर, मरि जेतै बड़ नीक लागतै एकरा बेटा रे। हाँ माँ, बियाह कऽ देबी। भाइयो की तोहर उमर नहीं भेल छौ, बियाह कऽ देबो 2 साल के बाद की? नहीं नहीं, तब हम वहीं पर रहबो। हेरो सबसे खराब तऽ हैया ई बुढ़बा हो, ई चाहबे ने करै छै तऽ तोहर बियाह हो कहि के। वो केना नहीं होते। बेटा रे आय अय्या उतर जाओ, आओ कते बुधियार छै हमर बेटा। सुन कहै छियौ, उतरेला नहीं एलियौ ग हम। तऽ एहि बुढ़बा के जल्दी समझा, नहीं तऽ हम आउ टिंग टिंग यहाँ पर चलि जेबो, से हम कहि दै छियौ। बाबू अरे पोता उठै जो ना रे, उमेर भऽ जेतौ तऽ हम अपने लड़की खोजि के कऽ देबौ। गे माय, एहि बुढ़बा के बोली पहिले बंद कर, आ तू बियाह कऽ देबी कि कऽ देबी? कऽ दे कि कूदियो हम। ये my गे, रे बेटा रे, कूदियो। रे, रे, रुक ना। हाँ बेटा रे, करा देबो, आ नीचा उतर। कऽ देबी साचो? हाँ हाँ। रौ सार कहि तऽ देलकौ, देह जरल हो तऽ करा देतौ, उतर ना। ले या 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 कहि देलकौ तऽ या। अस्थिर से उतर पकड़ा तऽ बेटा काका, रे। काका पकड़ा तऽ। देखी तऽ। देखी एको राति बुझाइ सार के मरे वाला शिक्षा। हट ना गाड़ी से। ये माय गए बौआ कथी है? या त बियाह कऽ दै छी करा दै छी चल न तो अनि एनी में घुर ना देखो ई सुन कहै छियै ई कपड़ा आर बदल आ नया कपड़ा लगा के चल तू एनी में एनी में घुरी त बुआ रे कथी है ए साहब अरे कौन ए होता रे तू अब छोड़ अब हम जाजू पोखरी में डूब के मर जाइला हट न काका तू रे सारो ते बात केला पर है छै तोहर माइन माइन गेल हो ओ बुढ़वा मानो न माइन ओइसे की फरक पड़तै मैं मान गेल है हां चल करा देते काका करा दे तो हम चल भौजी करा देबै ने बियाह हां हां करा देबी ना हां करा लेकिन एकटा बात के गिटर धर ले कथी? अई बुढ़वा के हम अपना बियाह में बराती नहीं ल जेबे अरे सार हमरा त देहो ने जरल या बाबू नाश्ता खाए ला एकरे दिया जरल रही दूसरों के बराती में ल जा ने घर में सब घर बुझा चलो दियो। ए एके गो पोता छ कनत हो टेंशन हटि जेतै कहियो तऽ करैए पड़तै ने हमरा त बुझाए सार तू ही चढ़ा बढ़ा के छोड़ा के मन फुला देले छी कोहबा मन त तोरा तोरा दिमाग खराब भऽ गेल छ बुझलह हमरा देला त दिल लगी केला त खन दे खोचका डब लाठी सोसरी निकलला कि नहीं सर निकलला कि नहीं तू